बना तब जे हो आबे ने है ना नहीं सुधरा भी तू ना गो की भेलौ रे फ्री में जाइ छियै अड्डा में खटेला हाँ। 1000 से 2000 टका दै छै सब बाहरे वाला के दै छै डांसर के ड्राम सेट के एहि सबके फ्री में चाय पी सबटा मेजमान जोका छो एकोटा के हाथ में कोनो चीज एक बाबू हारमोनिया लए लै छै एक बाबू ढोलक लए लै छै सब हाथ डोलबैत जाइ छौ आबै छौ चाय फ्री में आबै छै 20 टका हेरो पड़ै छै। नहीं बुझै छी राम खेलौन तू चाह पिय दही आब न हो आब न एक रती आब चल चल तनी सहयोग कए देबै चलो कहबै तऽ कहतै की कहै छै हेरो नहीं कही बुझै छी हम नहि कुछो बुझै छी हम ना समझ छी ओहिना होइ बुझ छै नहि छै ओहिना बहुरिया केना छै ओहिना घर परिवार राख मन कते बढ़े ने हेरो मन ते जान से थर थर कांपै छी जो लै तोरा तऽ एहिना सब थर दिन काँपै छी। सब दिना के तू तोरा से नहि सकबो हम, जे एके मन रंग हेतौ से रहि गेल ही कर। एके रंग आ कोना छ बहुरिया अहिरो जा हे देखो ए भारियो लगल एकरा तऽ हरदम मोबाइल लगले रहि जेतै सब दिन के एके रंग रहि गेलै भारी लगले या बूढ़ सूढ़ लोग छी एक रति राखि देतै देखल आह, अरे बाप रे बाप हरदम ई मोबाइल कथी छियै मोबाइल हैं एक रति चाह लाबऽ ने 25 बेर बुझलियै कते मोबाइल मोबाइल हरदम मोबाइले एना एना गोजे तो मोबाइल नहीं करता हरदम कामे करत रहबा मोबाइल नहीं घोसबे तो काम नहि करबऽ देखै छ जाड़मे थर थर कापै छी दूटा मंडल अछि चाह बनबऽ एक रति नहीं खाना बना जो तो बना के पियो पियो कर जाने जाने कहै मोबाइल छियै कोन छै, मोबाइल मुँहे कोन छै, लगल मोबाइल कोन बजैत छै, रहै छै कहबै हम हमर जाइ छै लाबऽ एक रति चाह बना कऽ चाय बना के लाबै छै ना के मोबाइल कहै छै मोबाइल हमर हरदम मोबाइले छियै तो मोबाइल से मोबाइल से हमरा चलते के गाम पर लो कहै छियै ने हम चाह बना के तऽ बूढ़ो सूढ़ो के बात कहि रति राखै छै ने लोक चाय बना दै छै हैरान भए गेल ओहि जाड़मे आ चुप रह बैठल रहो हम नाना सन बना दो कहै छी चाह एक रति लाबऽ बाप रे बाप हमरा तऽ एकदमसँ भीतरी मे डार आ हीरो तोरी मे कहै छै एक रति चाह लाबऽ झब मोबाइल से तुम चाय पी घर चाय चाय हमरा चाय पिला दे तोरा हमरा ई पर लगल रहि जा हरदम दिमाग कहै छै एक रति चाह लाबऽ चीनी चाय पत्ती से हम चाय खिला के बनाबै नहीं चीनी चीनी चाय पत्ती चाह पत्ती लाबि देलियै ओहि दिना की केलह चाह पत्ती आ चीनी सड़ गेलन त ना बना के पिए छै ना सबटा घरे में चाह बना बना के तोर के पी लेबै हमर बुढ़वा मांगबै तऽ चाह पत्तिये नहि छै चीनी कथी के हल्ला करै छी बाबू ओते तू घर भाई रे काल्हे खिना लाबि देलियै 2 किलो रे चीनी चाह पत्ती लाबि देलियै तोरा और तऽ भने चाह पीबियै आ बुढ़वा के चाह पिए के समय तोरा आबि जाइ। लोग जोका छीछा नहीं छौ मरू सहेला तू धर पड़ै छली बुझली बाबू की? हाँ, तऽ हम- आ बुढ़ारी में तू घिना हमरा घिनेबै 2 गोरा दुआरि पर एलै कहै छै 2 गोरा अपने मने एलै बोला बोला लाबै छी तू लाबै छै बोला के तऽ चाय पत्ती लगले नहीं चीनी पत्ती दे हमरा बोले छै चीनी चाय भैया पुआ चीनी लाबि के देलियै दिन में चाय खेबी चाय पियै छी। एके पौआ चीनी लाबने आ कनिया 2 किलो देने रहियै ने लाबि कऽ नहीं एक पाला के दन की 2 किलो है देख अखनिये कहै छै बिना तल मेजमान के लाबि के दुआर पर राखि देतौ केना के चीनी चाय बेनतल नहीं ज्यादा टोल पर सालो बेनतल छै ओ सब 4 गोरा लए के एकटा संगठन चलबै छै संगठन बहुत एकरे- जे छै। नहि चलेबै एहन संगठन घर से लगानी लगा केना करबै से तोरा हम कहि दै आब एकटा हमर नामो निशान मिट जात न मिट जात के मिट नहि जात जानै छै सब गोरा जे मंडली छियै मंडली छै बड़का मास्टर भए गेल छै ई मास्टर तऽ छेबे केलियै जाइ ने छै बोली बहरेबे ने करै छै हारमोनिया मे से हे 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 करैत रहै छै आ कहै छै मंडली हम तोरा और के उ सब आब हेतौ तोरा और के उ सब हमरा बुदन चाय बना के नहीं दन जो चीनी पत्ती चाह बना के लाब आ झब तऽ चाह लाब अखनी हमरा जाड़ भए गेल आय आँ? हमने जगह चीनी चाय पत्ती आन दियो हाला पैसा झब दब दह धिया पुता के हले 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 लोगो केहन हर चला ने हले कतौ, मुँह कतौ जेतै। पैसा ला न झब तऽ चाह ला न दही न दही दही बैठल रहै छै ऑर्डर दैत आहे हो रहै छै, एने ऑर्डर आब दैत हो हो एने आब ते चाहता बाप रे बाप आब अग्ने में रे मास्टर की पीबै चाय तोरा गा भए गेलै कथी लए बेइज्जत करै छह आ की बेला है की भेलै कते पिया भए गेलै हमरा के कथी लए द्वार पर लाबि कऽ बेइज्जत करै छह नहि पीबै आब आ हौ नहि बुझै छ लव जुग छियै आइ भए गेलै काल्हि द्वार पर बोला लै छह बेइज्जत करै छह भेलै चाय पी लिअ आइ पिया काल्हि जाइ के छह भए कनिया गेलै ले। बहुरिया सब हे हो हाँ। आइ काल्हि के कनिया बहुरिया सब हमरा तोरा एहन आब करबह की बनबै छै चाह पी ने लए जाइ छै की पीबै आब तब लए कऽ बेइज्जत करै छियै कते बेइज्जत करबै जाइ छी आ पीबऽ नहि भेलै। नहि बेजत की करबह ला नहि बुझै छ हौ बाजार वाली। जुग कनिया बहुरिया आइ काल्हि हमर तोहर प्रतिष्ठा के नहि बुझतह आ अपना और के छलियै जमाना में छलियै देखै छह ने हमर छौड़ो मुँहे मुँह ददिया दै छै। आब एहि सबके तऽ एक एक के कान खा के धन अरजै वाला छै आ हमरा तोरा तऽ इएह एक ठोप चाह छै से वएह पर तऽ जीबै छी। तऽ आब कतऽ जेबह बैठ न कनि। ना ना मास्टर तोरा प्रति हमरा कोनो दुख नहीं छै। हे तोरा प्रति कोनो दुख नहीं छै, हम एकदम भावना छै। हे माफी मांगे छी कुछ ना तोहर बेटा पुतोह प्रति तैने सब भले बेसी बात नहीं चिकना बैठ। अच्छा अच्छा ले मास्टर हम जाइ छी आब। ले ना चाय पी ना ले तब जिया। चाह यार ए ले ले भए गेलै जाइ ले छी। ना तो तू पालाव से झाड़ उठबै छी। चाह पी न ले हो। हमर बाप के इज्जत नहीं छिया। चाह पी न ले उ कोना गेला? अब अरे यार, अरे यार। आबै छियै आबै छियै। अरे यह यो नहीं यौ। नहि कोनो बात छै, ई अपनो घर छै, अपनो से लए कऽ बैठ सकै छियै, जवाने से छै यौ, की करबै। दोसर तेसर दिन से नहीं ककरो लाभ इएह चाय पी नहीं, से नहीं। हम कहि दै छी। हेरो एक रति मुंह का बात। अच्छा बैठू बैठू चाय नहीं, नहीं, कोई ले बात ले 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 चाय। दोरो बात रहते ले जवाने ओहिना छै, की करबह। हो की करबह। कौन बगैर लोग नहीं जीते, चायो बगैर नहीं जीते। हमर बहुरिया जनी कनिया छै न एकरा प्या के चाय पियत पियत हमरा डायरेक्ट भए गेल ये ढूंढ ढकार हर वक्त होइत रही। हमर कनिया जे छै न की करबै आब एक रति हौ लरपच लरपच करै छै नहीं देखै छह की करबै। आब चाह बाप रे बाप। हाँ नहीं तऽ चाह तऽ जेहने हमरा जाड़ भेल ये चाह तऽ तेहने छल लेकिन भने निका चाह तऽ पिय न तऽ ले ना आप स्वर्ग चल जेबी वहाँ। हेरो बौ चाहे तऽ हमरा और के जिंदगी सिरे रह न रे राम खेलो। हेरो बूढ़ हेबी न तब बुझबी जे बाबू की कहै छलै रे। हम कुछ दिन में त्याग देबो चाय के। नहीं चाय हमरा नहीं चाही, बेनहा के खर्चा छियै ओहिसँ की होइ छै। तो हमरा चाह पिया देबै कि सर क्या के मारि देबै नहीं मारि हमरा जिया नहीं देती छोड़ा कतेक हमरा पाछू लागल रहते सर क्या लिअ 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 ओकरो दियौ पहिले। राख दे हम नहीं पीबै। ए लिअ लिअ लाट हमरा पेट गुड़गुड़ाइए नहीं ले रे पी न है तेरी में नहीं पीबो चाय हमरा गैस बनैया। अरे तो बढ़िया न भेलो है तेरी भला बने तनु बरमान न तन। अरे बाजार में गैस नहीं भेटैत रहै छै। यहाँ गैस ना जब ओहिमे भरि देबा गैस में के भरि देबै तऽ चाहो ताहो बनबै खूब तड़ा तेरी कते हलुक लगै छौ बजै ले तोरा। गैस गैस भेटैत नहीं रहै की छै। पड़ै छौ यहाँ आ तऽ उ गैस नहीं भरै छौ। नीक लगा नहीं नीक लगा अपन मन में भए गेलै बढ़िया भए गेलै। अरे उ गैस नहीं उ गैस ओमे रहै छै ने गैस रे वएह गैस रहै छै ने गैसे बचाबै पी ना चाह पी ना बेसी बात नहीं ना। बाप रे बाप कहबह ना हमरा तोरा ये अभी सब गंत। आब हमर तोहर भेलू रहले हो मास्टर, ई तऽ हमरा तोरा भावना छै। आब धिया पुता मस्त जाबे हम तोहर छह न कहुना के ई सब चाय नहीं पिया देते संस्था फदर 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 बजैत रहै छै। आइ काल्हि सभा धिया पुता एहिना करै छै, की कहब अपना और के भावना नहीं रहतै आब। कहुना के जा तक छियै न हो ता तक चला न दे मंडली के देखै नहीं छ कोई एतै एहि सबके घर अंगना। कते चाय चाय करै छै कतौ से फोनो आबै छै सब नहीं गप करऽ दै छै। अरे तोरा नहीं छौ चाय पिया तोरा और के तऽ फोने फोन पाछू लागल रहबी हरदम। यहाँ की लै छै या भाई एतऽ हरदम घरे में मुनल रहते एकदम। कहलिया चाह बना के लाबऽ एक रति आ ई नूने खा देला चाह में चाह बना के ले न। हे ले चाह खो। गो बाबू गो गो मुड़ी में चढ़वा बुढ़ा मुड़ी में चढ़वा सर क्या लगा मुड़ी में चढ़वा कर छोड़ दा छोड़ हे यौ मास्टर उठू उठू हे हे छोड़ दा हे भतिया नहीं मारा कथी ला बुढ़वा का मारे कथी मास्टर कहब है एक रति कहै छै यो यो छोड़ दियो कथी ला बेइज्जत है यौ मास्टर हे यौ नहीं मारिए हे यौ हे कनी आकात भए जा की कहबा यौ मा हे यौ छोड़ दियो हे यौ मास्टर हे यौ नहीं मारियो की इज्जत खाइ छी अहाँ यौ हे यौ हे इज्जत बर्बाद नहीं करू अहाँके इज्जत नहीं रहत छोड़ दियो हे यौ मास्टर अखनी हम हे यौ ना कनिया उठा की करबा जानि कऽ तोरा उठा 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 कथी ला मंगे इज्जत खाइ छै छोड़ा अहाँके कहै छी हे यौ मास्टर की इज्जत खाइ छै हे यौ हे नहीं मारहा हे कनिया हे नहीं मारहा हे यौ उठू हे यौ उठू हे हे नहीं मारहा नहीं मारहा देखलहो उठू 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 हे हे चलू ना मास्टर। छ हैया हैया चलू न हैया हैया चलू न हैया हैया चल हैया चलू न हैया कथी भेलै हे देखी हे देखी छै इज्जत प्रतिष्ठा के ठेकान छै हैया छै एको रति एकरा मारी दे तू मारी दे मारी दे तू मारी दे मास्टर देखै छी देखै छी हे इज्जत बर्बाद नहीं करू हैया मास्टर हैया छोड़ देखै छी नाक लगले अखनी अरे चुप ना अब जान के बहिने बाप भए गेलौ त लागल रहबे नहीं देखै छी इज्जत नहीं अपन इज्जत अपन अपना कैरियर सब खा गेलै देखै छी मास्टर जी हाथ छोड़ अखनी से कहै छै आदिम हम क्या कर भात हमने दब करे देखै छ देखै छ ओकरा हुजूरी बनाबै छै बाजार दलके हमरा हाथ में देखै छ डोले बाजार बाजार दलके छौड़ा के मन मत गेलै हे देखी गो देखी छौड़ा के मन मत गेलै हे देखी फाका ये बाहर आउ जे हे देखी अरे की करबी आब जान के त बापो वहिना छौ छौड़ा के मन मत गेलै ये तोरा एखनी ने हम तोरा देखा देल हैया मास्टर साहब हैया हैया सब इज्जत के ठेकान अरे लड़ाई नहीं कर हे यौ मास्टर चलू न यौ मारी मारी न हैया हैया मास्टर के चेहरा छौड़ा नहीं मारी है मान सब कर अरे नहीं मारी है हे मास्टर छोड़ देखी तो अरे छोड़ ही न देखै छी कर देखी त पूरा देखै छी हैया शांत हूँ न यौ अखनी बड़ा खेत में लिया बाप जो बैठ दिया दे दिया बड़ा खेत में बाप के हुरिया हैया शांत रह न जान के देखी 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 चलू दे दिया राम दे दिया राम अरे ना छो नहीं नहीं लेबै अरे तहु शांत रह न कते हल्ला लकड़ी लकड़ी है पुतो के ना समझाबै चले कन्या तहु चुपे रह न बाप कमे न छो हैया शांत रहू न शांत गर्मी देख ले ओकर गर्मी देख ले पहले कहि तोरा तोरा ने हम छिपा ला के टहला देलियौ हमरो नाम हैया भेटल मास्टर शांत रहू न बेसी बोलै छै देखे तोरा जे गर्मी छौ न गर्मी उतर जेतौ एक तोरा ठोप तोरा आब से नहीं कहि दै छियौ छोड़ दे अब जो सेवा करना फाइट लिया कर निकल दुनू कुर ले ली है दुनू निकल। कुर ले ली है अल्लाह के राम जानकी नाम दे दी तोरा से न बेटा नहीं थे निकल तो तोरा से बाप हमरा नहीं चाहिए हमरा घर से निकल यार बाप से बीर बाप हमरा घर से निकल ई कहियो ना मानब के हमरा बहू के हे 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 मुँह लगा हाथ उठ जेतौ बाबू हाथ उठ जेतौ मुँह लगल रे छै बूढ़ करा छल एकरा कहै छौ अंगुरी नहि हमरा मुँह देखै छी देखै छी मारी त मारी मारी लड़ाई नहीं न कर अखनी अखनी अरे बेसी नहीं मारी छोड़ दे ने हेलो कथी ला मारे छी बुढ़बो के हैं शांत रह ना हमरा तऽ मरियो जाल लै छ से ले ना शांत रह ना कोन तोरा कोई नहीं देतो ये मुंह रहतो तोरा से न बेटा और जन्मे न सीख तो ही तक देखबो न ए लग में त कोई एबे न कर सको कोई परानी घुर के बड़ बेटा अरे हाथ जा हैया चल हाँ खेत में हैया चलू जा दोसर कोई त नहीं है सहतो राम खेलना या कर बहुरिया सहतो चाहतो रे चाह बनबै लए तऽ नून दे रे पर देख देखले पर देखी कहै छी अहाँ के शांत रहू ना चलू नूने। कथी इज्जत बर्बाद करै छियै लाल चाय में नून नहीं देते त मिश्री देतो नूने दे के चाह बने हम नहीं पीलिए चाय पैसा देलिए चीनी शांत रहू ना हेरो हमरा और के मिठाई के लोभा चाह पी छै गाम में बहुत छै तोरा छौ न बेटा पुतो हमरा और के मिठाई के लोभा चाह पी मिठाई के लोभा चाह पी बुढ़वा तऽ सब दिन के वही ना भए गेलो तऽ लगल रहबी है की बना दे सुधार भए गेलै अब जाइन के सब दिन से तऽ वही ए मुंह के सम्हारि के बासल देखी कहै छौ हमर हाथ टूट जेतै आब यौ आब हमर कते हाथ टूट शांत जेतौ। करब हे यौ मुंह फहार बेसी मुँह फाड़ैत गेल छै बुढ़बा कहै छौ अपना हमरा घर देखै छी ए छोड़ दह ना नहीं मारब हंसिया हे कथी हैया उठो हैया उठ हैया उठू ना कहै छी अहाँके नहीं लगू ए पुतोह सबसे बेइज्जत बेटा पुतोह से इज्जत नहीं खाओ हम अहाँ नहि बुझै हम छियै आम कहै छी ने एकरा ने हम छिपा लए के गाम पर टहला देली हमरो नाम भिखना ने तुम अखनी दुनू प्राणी देखा दै छियौ ने तोहर के तोरा यो बूब की चढ़ गेल छौ तोरा उतारि देबो रो रह ने रे। के तोरा काम दै छौ से तू देख। तकर बहुरिया हमरा मार। अरे ये गोरा शांत रहबी तबे ना लड़ाई छूटतो। हमरा आर के दुनू प्राणी चुपचाप छियै, एकर मुंह एको दे बंद रहै छौ। अब ये कोना शांत एकरे कमेला खेचे, एकरे बाप का हम अपना कमेबो खेबै आ बचबै। हाँ शांत रहू ना, की ये शांत? ओहो शांत है तऽ हम रहू ना शांत। की रहबै शांत हो? कते तामस बुढ़ारी बूढ़ में बोकारी देखै कते छै, सन सन करै इज्जत छै। बर्बाद करै छै, बड़ नीक लगैया। बाप रे बाप, देखने छल आब ककरो अंगना मे एना होइ छै हो। एना पुतोह के नहि पिटना फुरै छै, तोरा नहि एना हइ देखल। अरे तहु शांत रह ना। अब की करै छै? ओकरा मारै लए जाइ छियै, हम देखै नहि छी। एक रति छाती के दाब। अच्छा दाबि दै छी, की करबै, यही लए कहै छी इज्जत बर्बाद नहि अरे करू। दाबा। अरे बाप रे बाप, शांत रहू। कबे बूढ़ भेलू, बेटा पुतहु जवान भेलै ने लगू। मगज घूमे। आप सब नमस्कार। आ हम ई जे अपने सबके समक्ष केलहुँ हँ, वास्तवमे एतेक अति हमरो नहि होना चाही। बेटी आ पुतोहमे कोनो अन्तर नहि छै। एक रत्ती चाहमे कहै छै काला निमक दए दै छै, आ हम निमक समझिके आवेशमे आबि गेलियै, ओकरा पैर पर झाँकि देलियै। वास्तविकमे ओकरा फक्का जोका भए गेलै, घाव जोका। सबके तेख लगनाइ तऽ एकदम जरूरी छै। ताहि दुआरे ई जे हम केलहुँ से एकदम सरासर गलत छियै। अपने सब समाजमे एहन किसिमके घटना नहि करबै। बेटी पुतोहमे कोनो अन्तर नहि छै, सब हिल मिल कऽ करब। एहन अपनेयो सब करैके कोशिश नहि करबै। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत, लाइक शेयर सब्सक्राइब करबै, बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरब। नमस्कार। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।